ने देख के ने उठै छ हाँ हमरा ई सब अब नहि ओ होइ कथी छै लए लगै छै से हमरा कह हमरा ई सब नहि होइ छै ओहि चलते अरे कोई पेटे से सीख के आबै छै से तऽ पेट से सीख के नहि करबही तब ने सीखबही हे तऽ चलू ने तऽ सब दिना लोगे भरोसे रहबी आइ काल्हि जन भेटै छै एकटा अपने जोर केना होइ छै आ धान नहि उपजेतौ तऽ खेबही की सेहो बात छै चलू ने तऽ डोज ये दिन दिन बढ़ले चलि चिचियाबै जाइ तऽ हम चलि जाइत रहब कहि दै छै। छी नहि चिचियाइ छै मानि के तऽ चलू चलू ने तब। खोराकी दिन दिन बढ़ले जाइए ने से तऽ बढ़ल तऽ जाइ छै कामो करबै तब ने खेबै से तऽ खेबै धसो ना एना धै छै बा से तऽ एना नहि धसबै ने केना धसबै फड़ा भरल नहि होइ छै अरे तोरी में फड़ा ओ एना हे देखी तऽ हे बुझै छै कुछो कहै नहि ये में दही हमरा आबि नहि होइ छै यहाँ रुकू ने यौ हे तो हे हम खोसि लै छी हटू अहाँ बड़ अथी करै छी हे देख तोरा नहि हम कहब से लड़ब सड़ब से यहाँ जाना हमरा नहि होइ छै बड़ा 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 बांध न जाना के देखा देना रहियो तना के अच्छा लिअ बान्है छी बड़ बोलै छियै बुझलियै कम बोलू आना आना करी ना अपने बोए में ढुक जेतै नुआ अपने ढुकै छै हँ कहाँ ढुकै छै देखू तऽ हाँ पाछू पाछू हाँ वह एन ले पाछू के बादो में सरिया दे बोले तू पहले खोल काम पर जतन दे सीखे पर दे हे बड़ बोलै छियै अखन हम छड़िया झाड़ दे ले न तोरा तोरा तऽ एक सीढ़ी आगुए रहै छै एक पटरी बढ़िया छै वएह के छै चौरी में है हाँ के छै तू छी आदमी हम। सब नहि छै आ एना वो जन सब छै तऽ सब देखै तऽ फा पानि के रोपै छै ने से तऽ रोपै छै पछाड़ीमे केना भए गेलै देखू ने भेलै हँ ओ हमर मत घुर भेलै हां भेल एकरा आना के हो भेल चल गेलो चल हेल एक दिन ढुकबा हेल न कोनो दना हेल न कदमा में कोनो दना चलू हेल ने न बड़ा केना ढुकै छै नहि था छै आ भाइया ढुकै छै यौ चलू ने तऽ र हमरो फाड़ बान्ह दे आब घुसाबो ने करतै केना करबै यौ हैया देखी हम जेना करै छियै तेना करही केना करबै से नहि जेना करै छियै तेना हँ एना के लेलियै हँ। बिया के स्थिर से एकरा राखि दियौ हँ कनिया और राखि दियौ हँ आ एतने लियौ एना के पकड़ू हँ आ देख लियौ पहिले केना रोपै छै आ तेना रोपै लए सवा सेर सवा सेर ओहिठिना से छन ऊपर हेतै हँ हमरा तऽ तेज भए गेल छै यौ हे देखी तऽ उल्टे पुल्टे उल्टे पुल्टे जे रोपै छै रुकू ने सारे बीच गेलै यौ कहलियौ ऊपर चढ़ा के खोस तऽ तू तऽ खेतमे अल लगा के राखबी रौद केना छै देह गरम छै पूरा हलिए चलू माधु रोदा लगै छै यौ रौदा नहि लगै छै तऽ पानि कतऽसँ पड़तै रौद लगै छै चमड़ी रहै छै तब भातके ढेला भेटै छै ए, से बात छै ओहिना के रोपी तऽ भेलै ने देखियौ कतऽ सीधा अहिना के गाना जो अहिना के अहिना के अहिना के हमरा नहि जा हम चलि जा हम चलि जाइ छी एना के पकड़ ने बिया के एना के पकड़ ने एना के तऽ एनाहिए नहि पकड़ै छै तऽ केना पकड़ने छै देखू तऽ है देखी एना के पकड़ हाथ एना के हँ एना हाँ। आ चट ना हेना के दही हाँ हेना के दही हेना के दही हाँ हेना के दही भेलै देखी तऽ रोपै छी साढ़े बाइस से देह हिलबै छी बेसी नहि होइ छै तऽ की करियै तब सौंसे लीलवा के धए दही ओहिमे के सौंसे लीलवा के ओहिमे के धए दही नहि जे हमरा तऽ केना करियै तऽ देखै नहि छी से केना के रोपै छियै हम से देखै छी से तऽ देखै छियै अहाँ नीकसँ देखाबे ने करै छियै फास्ट फास्ट करै जाइ छियै अंदून अपने मन से ले रोपी एना एना के रोपी हँ। भेलै यार देखी तऽ हँ अरे रोप रोपै ने छै ओहिना के सिखबही गनि गनि के की दै छी तऽ फास्ट फास्ट हमरा नहि होइ छै रसे रसे नहि सिखबा बिया के गाड़ि देली एकटा गौछी के तरे माथा हमरा नहि कतऽ खुर राखबी कतऽ टांग राखबी से सुरता नहि छौ ने मानो सारा धार पड़ाइ चली तू है आब हम की करियै हमरा नहि होइ छै तऽ भात खाय लए सिखबऽ पड़ै छौ तोरा से तऽ भात तऽ आइ काल्हि हल्लुक माटि बिलाइ करे खा लै छियै खा लै छी हँ तब नूनगर तेलगर कुछ नहि चोटा नहि चलि जाइ छै हवामे जेना उड़ै छै सहे से ना घीच लै छै। हँ आ धानमे तऽ कहै छै एना के रोप तक बिये तिये के गाड़ न चलि जेबै देखी पहिले हमरे देह पकड़ि कऽ घुसकबही कदमा मे लसकि जाइ छी तू है नहि जे यहाँ रोप कभी ना अहाँ बड़ ओना रोप। हँसी लगाबै छियै कोन मर्दवा के हम थान सी लागै लगबै छै तामस से तऽ हम डहल जाइ छी रोप ने तू रोप ने। अहाँ मजाक उड़ाबै छी नहि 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 ओहिना होइ छै। देखियौ, ओहिना होइ छै। कनि हम तमसा छबे केल छै, रौद केना छै ने। हँ। रोपू ने, हमर बातके नहि बुरा सोचू ने। हेतै। हँ, ओहिना के रोपै छै, रोपू। भेला? हँ, एक नम्बर होइ छै। हैं, एक नम्बर होइ छै बलो सब। बड़ी नीकसँ होइ छै, एहन तऽ हमरो नहि होइ छै। भेल नहि, बेसी भाषण नहि दियौ। हँ, यही के बाप रे, कोन सब ओहि कोन पाइ पकड़ै छै, छानी खूब काटै छियै यहाँ लेकिन। तऽ हम की करियै? तऽ हम कथी करि? हे, रौद कए देलकै यौ। बोलू, ठंडा लिअ, मूड ठंडा करू। हेतै। टांग कते फंसै छै यौ। है तोरमे कहाँ बढ़िआँसँ टांग उठाउ ने। सुनू ने। हँ। यहाँ तब रोपू। हँ। हम यहाँ लए खाना नेने आबै छियै, पानि नेने आबै छियै, रौद छै बड़ी काला। अकेले रहबै यौ? तब रोपू ने, तुरन्ते जेबै, चलि एबै। जल्दी आब। अच्छा, रोपू, रोपू। हेतै। पार्टनर। हँ, कोना कोना एलियै? नहि, हमरो जन कहलियौ एक दिना कहियो रोपि देलक। है, अपना हमरा खेते मे रोपल रहै आ एक दिन के जे रोपि देले। कए दिन जाइ छियै अङ्गना कहै लए, हमरा देखै छी ओकरा नहि होइ छै रोपल सकरी वाली के। से एहन बो के दिल के लिए। बो कोनो दब छै देखै सुनैमे? नया काम मे जब बुझली हम छियै देहात के लोग, हमरा खेती पाती करऽ पड़ै छै, तऽ ई शहर के लड़की उठा के दिल दू लागल। चारि दिना जब भौजी सब रहितियै ने टोल पर, काकी और का सब सिखा देतियै। तब तऽ तू उपजाइए के खेली। अब ए दुइये यौ, गोड़ा हँ। हमरा बुते नहि आब, हम जाइ छी, छोड़ि दियौ। ले ना। हमरा बुते नहि होइ छै, सब गिर पड़ै छै। छोड़ि दियौ, हँ, बड़ छोड़ि दियौ, की हँ, रोपतै? हम छोड़ि जाइ दियौ। छी, जो, हम नहि करब। मन भेलो ठंडा। हमरा ओते खाली नहि। एहिठिना के लोक सब करै छै। सरी करै छै। ए, एते गिरहत के खेत मे भने जाइ छै, हमे कथी बनि नहि दै छियै? बोनि देती तऽ एतियो ने, रहि जेतौ ओहिना रोपै लए। चलू, काल्हि के पाँचटा जन कए लेब। हँ, चलू। चल, खूब रहि जाइ छै ओहिना बात चिकना हमरा ला आ रोपै लए पठा दे दोसर कोइ के खेत। छोड़ ने ओ बात, छोड़ ने तू। हमरा जकरा रोपि देने छै तकरा नहि रोपि देतै? तोहर के एक रति गाम समाज में छै, कथी हम गाम समाज से बाहर छै? एक रति एकेटा बात कहतै, ई छै तोरा ए खटे वाला। माइटो के काम लगै छै, जकरा फेंक देबी ने ओकरो काम लगै छै। ई छै खटे वाला, देखी दे। ई तऽ ए, बंगुर जकाँ फूलि गए, ओहिना छै, लगत लगल छै। तो अगरा आगे छै खटे वाला। डब डब करै छै, सोझे देखी तऽ ए, उज्जर जाओ, सब अहाँ जाओ, अहाँ चलू। जाओ। चलू आगू, आगू, आगू। अहाँ सुनू। चलू ने आगू, चलू ने, हम आबै छी। जा जा, बाप रे बाप। आरि के देखै छी, पसरे नहि जाइ छै। उ तऽ तोहर केस बेचा के हँ आ खा जेतौ। बाबा से देख लीहे तू। तोरा केस बेचा के नहि खा गेलो? देख लीहे तू। तऽ कुछो फेर नहि तू करऽ कहिया पड़तै। हे, केहनो बंकला रहै छै, ओकरा चलबै के लड़बै के सिखबऽ पड़ै। रोपिया भादो तक, हमरा गाँव में महावीर नहीं। भादो तक जाइ कि आसिन तक जाइ, लेकिन रोपबै खेत खसल आ नहि। काटिया माघ धरि। चलू, ओटा भरि लिअ, ठंडा मे। शहरी लड़की लागल के उठा।